नमस्कार, अपने लोकनिके स्वागत कर रहल छी एखन मिथिलासँ। आओर मिथिला भ्रमणक दौरान जे छै से बहुत रास चीजके हमरा सब सहेजबाक कोशिश कऽ रहल छी। आओर इएह क्रममे हालाँकि हमरा सभक जे बाप पुरखा छलाह, जे बाप दादा छलाह, ओसब हुनकर सभक जे सोच छलनि ओतेक साइंटिफिकली ओसब चीजके सोचै छलखिन हेँ, एतेक वैज्ञानिकता हुनका सभक सोचमे छलनि हेँ जे जकरा शायद हमसब समझि नहि पेलियै। हमरा सबके ई लागल जे हमरा लोकनिक जे बाप पुरखा, जे दादा परदादा छथि, से शायद कंजर्वेटिव माइंडके छथि या हुनकर सभक जे सोच छनि से ओहि तरहक नहि छनि जे विज्ञानके सङ्गे चलै। मुदा हकीकत ई छलैए जे ओ सब सही छलाह हे, मुदा कालान्तरमे हमरा सभक सोच बदलैत चलि गेल। अस्तु, हमरा सब एखन एकटा खेत पर छी आओर ई खेत छै मड़ुआके। अर्थात मड़ुआ अपना मिथिलाके कहियो प्रधान अन्न होइत छलैए। हम राजीवसँ कहबनि जे कने एहि सुन्दर सन एहि मड़ुआके खेतके बढ़िआँसँ देखाबथि, खूब बढ़िआँसँ क्लोजअप लऽ कऽ। आओर बगलमे एकटा सेहो खेत छै। तऽ कखनो ई अपना सभक प्रधान भोजन छलै मिथिलाक। बहुतायत रूपे जे छै से एहिठाम सभ किसान जे छै से मड़ुआ करै छलथि हेँ। मुदा धीरे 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 जे छै से ई खेती बन्द भऽ गेलै आओर मड़ुआ जे छै से उपटि जेना गेलै। तऽ एहि क्रममे हमरा मड़ुआ भेटल, मड़ुआ खेती भेटल, तऽ ई चीज हमरा लागल जे एहि चीजके निकालि कऽ अनबाक चाही। कारण हम अपना जे हमर ज्ञान छल ताहि ज्ञान तकमे जे छै से हमसभ देखलियै, हमरा ओहिठाम मड़ुआ होइ छलै, हमर बाबा, हमर बाबूजी, कक्का ईसभ करै छलथि। आओर मड़ुआके सङ्गे सभसँ बड़का खासियत ई छै जे ई कमो पानि, बहुत कम पानि जे छै से माँग करै छै। अर्थात सुखायलो खेतमे जे कनेक एक रत्ती हाल छै तऽ ओहिमे मड़ुआ रोपि दियौ, खुरपी लऽ कऽ अथी कयल जाइ छै अगर बहुत बढ़िआँ हाल नहि छै तऽ। आओर ओहिमे जँ कनिकबो पानि भऽ गेलै तऽ मड़ुआ जे छै से एकदम दनदनाइत जे छै से भऽ जाइ छै। हम राजीवसँ कने कहबनि जे ई देखाबथि, एकरा जूम कऽ कऽ कने क्लोजअप आनि कऽ, जे ई मड़ुआमे एकटा बाइल जेना होइ छै, जे ई मड़ुआके बाइल छै। आओर एहिमे देख सकै छियै अपने जे ई मड़ुआ भऽ गेल छै। हम एकरा खोँटि लै छियै। ई मड़ुआ अइ, एहिमे देख सकै छियै अहाँसभ जे मड़ुआ एहिमे भऽ गेल छै। आओर जखन भऽ जेतै ई मड़ुआ, जहन पाकि जेतै तऽ एकरा एहिठामसँ एकरा काटल जाइ छै आओर काटि कऽ आनि कऽ एकरा सुखायल जाइ छै। अर्थात बहुत बेसी रौदमे नहि, हवामे एकरा सुखायल जाइ छै। ओकरा ओहिके बाद फेर पएरके अन्दरमे दऽ कऽ ओकरा मीरल जाइ छै। एहि क्रमेण जे छै से मड़ुआके तैयारी होइ छै। एकरा बाद अगर वैज्ञानिक अगर बात हमरा सब करी तऽ कैंसरके रोकथाममे मड़ुआ सबसँ अचूक चीज मानल गेलैए। तऽ आब हमरा सबके लगैए जे हमसब जे बाबा दादा परदादाके कंजर्वेटिव कहै छलियनि हेँ, कंजर्वेटिव सोचके छथि या फेर ओसब मॉडर्न सोचके लोक नहि छथि, तिनकर सभक सोच ई छनि जे छलनि हेँ जे मड़ुआ ओसब खाइ छलथि हेँ, हृष्ट रहै छलथि हेँ, पुष्ट रहै छलथि हेँ। आओर इएह एकमात्र कारण रहै जे मिथिलामे कैंसर नहि छलैए। जेकि जाहि तरहे आब एहिठुनका पानिमे फ्लोराइड चाहे आर्सेनिक होइ या आयरन होइ, ओहि सबके लऽ कऽ मिथिला या गङ्गाके उत्तर या पूरा सम्पूर्ण बिहार कही कैंसरके प्रोन जे छै से जगह भऽ गेल छै, अति संवेदनशील जगह भऽ गेल छै। मुदा ई मड़ुआ छलैए जे मिथिलाके भोज्य पदार्थ छलै। मिथिलाके सबसँ गरीब अमीर धनिक सभक जे छै से ई अथी छलै, कारण बहुत उपजाउ जे छै से फसल छलै। आओर ओहि फसलमे जे छै से प्रायः सभ गोटे एकर खेती करै छलथि हेँ। गहूँम तऽ बहुत बादमे जे छै से मिथिलामे एलै आओर कखनो हमरा सबके प्रमुख फसल ई छल। आओर एकरे ई कारण छै जे हमरा सब कैंसर सन गम्भीर बीमारीसँ बचल छलहुँ हेँ। शरीरमे चाहे ओ विटामिन्स होइ, प्रोटीन्स होइ या बहुत सारा एहन चीज जे शरीरके बलवान मजबूत बनेबाक लेल जकर रिक्वायरमेन्ट छै, ओ तमाम तरहक चीज जे छै से एहिमे अपने सबके भेट सकैए। तऽ ई एकटा बहुत सुन्दर जे छै से हमरा संयोग भेटल जे मिथिलामे मड़ुआके एखनो किछु जगह खेती भऽ रहल छै। आओर एहिठाम ई जगह जे छै से रामपट्टीसँ सटल, ई अहाँके गौसनगर एकर नाम छै जगहके। तऽ एहिठामके जे हमर मुस्लिम भाइ सब छथि से तरकारी बहुत बढ़िआँ, बहुत उन्नत ढङ्गसँ जे छै से तरकारी करै छथि। आओर वएह मे देख सकै छी अहाँ बगलमे सेहो एगो खेत छै जाहिमे राजीव जीके कहबनि कि हम बगलमे ओहिठाम सेहो एकटा खेत छै जाहिमे मड़ुआ रोपल छै। तऽ एहिठाम कुल मिलाकऽ हमरा 5-7 कट्ठामे अलग अलग खेतमे मड़ुआ जे छै से हमरा भेटल। आओर ई एकटा बड़ा सुखदगर चीज छै जे अगर साइंटिफिकली अगर वैज्ञानिक तरीकासँ फेरसँ एक बेर जे छै से हमरा सब अगर मड़ुआके खेती दिस आबी तऽ ई बहुत बढ़िआँ भऽ सकैए। कारण एहि दुआरे जे ई अपन सभक फसल अइ आओर ई फसलके माँग जे छै से कतेक छै ओ हम एहि बातसँ अहाँ सबके इङ्गित करायब जे अगर अहाँ बेंगलुरु अगर गेल हैब, अगर अहाँ बेंगलोर जाइ छी, बेंगलुरु, तऽ ओहिठुनका जे कोनो हर जगहके एकटा सनेश होइ छै। कलकत्ता जायब तऽ रसगुल्ला या फेर कतहु आओर जायब तऽ किछु आओर, मुम्बइके भेलपूरी। तऽ एहिना अगर अहाँसभ बेंगलुरु गेल हैब तऽ बेंगलुरुके जे सबसँ फेमस जे सन्देश छै ओ छै मड़ुआके चिक्कस, अर्थात मड़ुआके आटा। तऽ जाहि चीजके हमरा सब छोड़ि देलियै ओकरा जे उन्नत, चूँकि I T सबसँ बेसी बेंगलुरुमे छै, I T hub छै, तऽ I T हबवला जे जगह छै तकरा ओ जगह जे छै से मड़ुआके सहेज रहल छै। आओर हमरा सब जकर ई प्रमुख अथी छलै तऽ से हमसब मड़ुआके छोड़ि देलियै। ई कतहु ने कतहु बहुत दुखदायी बात छै। आओर उम्मीद करै छी जे हमरा सभक जे ई यात्रा अइ, ई यात्रामे हमसब नमहरसँ नमहर, छोटसँ छोट तमाम तरहक चीज जे मिथिलाक अपन अस्मितासँ जुड़ल छै तकरा हमसब सहेज कऽ आबी। आओर एहनेमे एहि एहि वीडियोके बाद जे छै से एक बेर फेरसँ हमर जे मैथिल्स छथि, जे भाइ बन्धु किसान छथि, कृषक छथि, ओ एक बेर फेरसँ मड़ुआके खेती दिस आबथि। आओर मड़ुआ अगर फेरसँ उपजतै तऽ मिथिला स्वस्थ रहतै। संयोगसँ हमरा सबके एकटा बगलेमे मड़ुआके आओर खेत भेट गेल जाहिठाम मड़ुआ काटल जा रहल छै। आओर अपने सब देख रहल छियै जे कोन तरहे मड़ुआ काटल जाइ छै। हालाँकि हम कहने छलहुँ हेँ जे मड़ुआके बाइल जे छै तकरा काटल जाइ छै आओर काटि कऽ ओकरा राखि कऽ फेर ओकरा पएरसँ मिलल जाइ छै। तऽ देख सकै छियै जे एकटा बच्चा, एकटा मैथिलानी छथि जे अपना खेतमे एखन मड़ुआ काटि रहल छथि। आओर निश्चित रूपसँ ई एकटा बहुत बेहतरीन जे छै से हमरा सभक फसल छल, जाहि फसलके हमरा सब कहियो उपजा कऽ सब तरहे सुखी छलहुँ हेँ। मुदा जहिना जहिना मिथिलामे गहूमक आगमन होइत गेलै तहिना तहिना मड़ुआ जे छै से निपत्ता होइत चलि गेलै। अमूमन एकर परिणाम ई भेलै जे मड़ुआ एहिठामसँ बिलेलै आओर मिथिला दुखताह होइत चलि गेलै। पहिले गहूँम कोटामे भेटै छलै, अर्थात कोटा मतलब जे पी डी एस सिस्टम छै, जे अहाँके डीलर होइ छथि तिनका ओहिठाम पहिले गहूँम भेटै छलैए। चौठचन्द्र सन जे पाबनि छलै ताहि सबमे गहूँम भेटै छलै। चीनी सेहो पहिले कोटेमे भेटै छलै। तऽ ईसब पहिले अपना ओहिठाम गुड़के जेना मड़ुआ पहिले बहुत सहजोर छलै तहिना गुड़ बहुत सहजोर रहै, ओकर खेती बहुत होइत रहै, बहुत बढ़िआँ उत्पादन होइ छलै। चीनी आओर गहूँम कोटामे भेटै छलै, पाबनि तिहारे लोक ओहिठामसँ अनै छलथि या कोनो विवाह दान होइ छलै तऽ ओहिठामसँ कोटासँ आनल जाइ छलै। मुदा पहिले गहूँम फ्री सेल भऽ गेलै, ओहिके बाद चीनी फ्री सेल भऽ गेलै आओर मड़ुआ जे छै से निपत्ता भऽ गेलै। आओर तकरा बाद की केना भेलै ओ तऽ प्रायः सभटा कहबे केलहुँ हेँ। मुदा एक बेर फेरसँ जँ हमरा सब मड़ुआके खेती करी तऽ नहि सिर्फ एहिसँ बढ़िआँ आमदनी कयल जा सकैए, एखन आब लोक शौकिया तौरपर शौकसँ मड़ुआ रोटी खाय चाहै छथि। हमरा सभक बादके जे जेनरेशन छै तकरा लेल तऽ मड़ुआ की छै, मड़ुआ रोटी केहन छै, ओकर स्वाद की छै, खेलाके बाद की होइ छै से प्रायः हुनका सबके नहि बुझल छनि। तऽ तैँ एहिठामसँ बहुत रास चीज भऽ सकैए जे एकटा नया जेनरेशनके लेल एकटा नया चीज हेतै आओर स्वास्थ्यके दृष्टिसँ, रोगके रोकथामके दृष्टिसँ हर तरहे जे छै से ई रामबाण छै आओर एकर बेसीसँ बेसी उपयोग हेबाक चाही। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, रामपट्टी, मधुबनी।